पुस्तक लोकार्पण कार्यक्रम के अध्यक्ष जी, प्रमुख अतिथि जी, लगायत डैश पर बैठल सब विद्वान लोग तहिना ओतबे आदरणीय संपूर्ण उपस्थिति प्रति हमर नमस्कार, प्रणाम। शुभकामना मंतव्य ओना कार्यक्रम बड़ लंबा भऽ गेल छै, बहुत सब बात चलि रहल छै, हम बेसी किछु नहि कहब। हमरा एकटा बात से बहुत आइ प्रभावित की भेलहुँ हँ, जिनका सबके हम बच्चे से चिन्है छलियै जनकपुर में, उनका सबके विषय में किछु बात हम नहि जनै छलियै, जे सुजीत जी कुछ ट्रेलर देखा देलखिन, बाकी पुस्तक पढ़बै तो पूरा फिल्म देखबै। ई बात हमरा बड़ा इंटरेस्टिंग लागल। चूँकि जनकपुर में जो ई पुस्तक नहीं लिखेते या सुजीत जी जेकरा लिपिबद्ध नहीं करतथिन तो उनका सबके विषय में हम कतबो लंबा समय तक संबंध रहते तो शायद नहीं जाना सकती। तो शायद ई संपूर्ण श्रोता पाठक सबके एहि किताब के जे पढ़थिन उनका सबके लिए एक अवसर भेल। ई हमरा बड़ नीक पक्ष लागल। आ बाकी सब बात कहि देने छथिन, हम समय नहि लेबै। सुजीत जी के धन्यवाद आभार सेहो रखब कहऽ चाहै छियनि कि एते नगीना हीरा सबके संग्रह करैत ई पथलो के याद केलखिन, हमरो समावेश कऽ लेलखिन, आभार व्यक्त करऽ चाहै छियनि। किछु देखने हेथिन हमरा में आ शायद उनका सबके ई मूल्यांकन करऽ के कऽ देला के वजह से थप किछु जिम्मेवार भऽ के प्रस्तुत होबऽ पड़तै आब आगू के समय में, सेहो अनुभूति के लिए। आ सुजीत जी के बहुत बुरास बधाई शुभकामना। उनकर ई किताब के श्रृंखला चलैत रहे, अखन 2 डिजिट में छै, 3 डिजिट में जाए, तेकर शुभकामना देख हम विदा लै छी। धन्यवाद, प्रणाम।